बाप रे बाप, तते टाके कोराटी भए गेल छै ने ठाम। आब कहिया ई कोराटी करबै? डॉक्टर कहलकै जाड़ा महीना कटबै लए, आ जाड़ा महीना कटेबै तब ठीक है। आइ काल्हि कहाँ दना गर्मी महीना कहै छै, घाव बिखेर जाइ छै। चलैके हमरा मन नहि यऽ। कथी लए बैठल छियै? जाउ ने गाय हमरा कुट्टी उट्टी दियौ ने यार, खाली बैठले मन रहै छै 24 घंटा। कोराटी भेल छै, आइए भेलै कोराटी। आ कते दिन से कहै छी तोरा ऑपरेशन करा देला, ऑपरेशन करा देला, करा दै छी। एक मिनट, गाय हमरा कुट्टियो दे नहि सकबै अहाँ तऽ? गड़ै छै, टांग मे गड़ै छै। आ बैठल रहै छी तऽ नहि गड़ैया? नहि, चलै छी तब गड़ै छै। जाउ ने, अपने दए देबै अहाँ, कुट्टी दए दियौ ने। बेच लेला कहै छै तऽ बेचबो नहि करै छियै किया, आ नहि करऽ सकै छी हम, कते करबै यार? देखी, हम जावा जीबै तब एक जोड़ा बरद हम दुआरि पे राखबै। तऽ बरद रखबै दुआरि पर तऽ कमसँ कम ओकरा देखबो रखबो करबै कि नहि? के करत? हम घरसँ बिहार रहै छियै, ओ के करतै ओकरा सबके? एक घंटा मौगी तऽ की की नहि करै छै, घर दुआरि, अंगना बथना, बाध बोन सबठे काम कए लै छै। आ तू तऽ तते ने मोटा गेलियै ने, देहे ने ससरै छौ। तऽ के कऽ दिअ? हम दोसर आबि कऽ कऽ दिअ? करि तऽ हमही दै छियै ने। खूब करै छी। करैत करैत तऽ हमरा पजर सटा लगा देलियै। अपना जे छै से ढेंग जकाँ मोट भेल जाइ छी, सखुआके गाछी छै ने। हम आइ से मोट छी से ना बोलै छियै कि हम अपन नैहरे से खा के मोट भऽ के आयल छली? नैहरे से? तऽ नैहरा से जे आयल रहे, फूकि दैतियै तऽ धड़फड़ा के खसि पड़ती। जा, दए दियौ अपने से कुटी। अहाँके कहने नहि कहने हमरा तेहने भऽ गेल, जाय तऽ पड़लै हमरा अपने। बेकारे कहल आइली अहाँके। मोटकी, कनि एक्सरसाइजो करबी तब ने ढील हेबी गे मोटकी। एकरा तऽ हम देखै छी ने, नजरि पसाब एकर नक्शे हमरा उजड़ि गेल। जे काम सब कोना करी से सब हमरा ससुरा मायके करऽ पड़ै। एना करी मायके कहने, मायके हमरा गाँवमे बियाह नहि कर दिहे, नहि कर दिहे, हम नहि सकबो गाय मार करैमे, खेत खनिहार करैमे। आ से आबिके महतारी हमर केहन घरमे बियाह करा देलकै से ने जिनगी भरि कुटिए सानी लगेतै, हमर जिनगी पूरा कटि जेतै। एतेक एखन मोरा चढ़ छै। हट हटू एना कहै छै बेच लै लए मर्दबा के, बेचतै नहि। खानदानी बनू हमर पैसा आबो खानदानी मोर के बहुत पैसा झुक कर जकरा कही तकरा के। हट हट, हमरे मारै छै जोन ओनी तऽ। की यौ, छै मालजाल बेचे वाला यौ? देखाइ नहि से। खस्सी बकरी, भैंस बकरी, कुछो ये बेचे वाला? खस्सी बकरी नहि बेचबै, इहे सब बेचबै। कोन से बेचे वाला? तीनू है बेचे वाला। तीनू बेचबै? कभी देखै छियै ओना है, एक नंबर है के। दाँत देखै छियै? कथी उस दाँत देखबै ओकर? क्या दाँत? छओ दाँत के भऽ गेल? हँ, ये भऽ गेल। कते दाम रखने छी कहू? लेबै कि खाली मोल जोला पूछपाछ करऽ रहै छी से पहिले कहू हमरा दै दाम। लेबै, लेबै नहि तऽ अहाँके ओहिना पूछै लेल। हँ, तऽ लेबै तऽ एके दाम कहै छै, हमरा मोल जोल करऽ नहि अबैया। अहीं दाम करबै कि अहाँके मरद के? अहाँके बीच चलैया कि अहाँके मरद के बीच चलैया? हमर जुत चल है। आ एगो बात, हमर मरद के जुत चल चाहे हमर जुत चलो, अहाँके कोन मतलब? अहाँके सामान के से मतलब है ने? हँ हँ, कते दाम कहै छी? कते कहब? एक नंबर। हमरा 20,000 पड़त। हँ, 20,000 बहुत नहि कहै छियै? एकटाके दाम कहू ने पहिले। आ एकटाके दाम 20,000 पड़ैया, हम तीनू कहली 20,000 मे। बाप रे, एते अहाँ तऽ जेना बात करै छियै जेना सोना चानी हीरा मोती छै, तेना बात करै छियै। ओतेक 20,000 हेतै बच्चाके दाम यौ? ये बौआ, सोना चानी हीरा मोती धन संपत्ति जते है ने। हौ बौआ बौआ करै छै, अहाँके हम बौआ लागब? अहाँ ने बेटी छै हमरा। दाम सहीसँ कहू ने अहाँ, कतेक दाम छै? 20,000 एकर दाम छै? अहाँ जे दाम तऽ 20,000। कथी कथी, 5 रुपया के सामान है वो? ज्यादासँ ज्यादा 6,000 से 8,000 एकर दाम हेतै, अहाँ कहै छियै जे 20,000। आठ हजार 6,000, जेहे गोरे अइली ओहे गोरे घूम के निकल जाता। वैसा निकलू। तब बुझाइए अहाँके बेचैके मन नहि है। यहाँ के लिए के मन हबै है? आँय, ओकर 6,000 के धन है हमर, आँय? ए एहि जे ई बड़द अहाँके, ई बच्छा, एकरा तऽ हम कहै छी ज्यादासँ ज्यादा अहाँके 4,000 दए देत, वएह बहुत दए देत हम। ऐसा गाड़ी के किन्ने छियै? आब अहाँके हम कहै छियै विश्वास किन्ने छी से कहू खाली। किन्ने छियै नहि तऽ हमर हमर कामे वएह छै। हम बूढ़ भऽ रहल छी, बूढ़ भऽ गेलियै। इतना दिनसँ हम व्यापारी करैत करैत तऽ बूढ़ भऽ गेल तऽ ओकरो करके ढंग नहि लुरि नहि होबे आँय ककरो सामान देख कऽ दाम लगेबै ने देखू तऽ हमर कते निमन अथी सब है। अहाँ भलेट दाम ने कहै छियै मैडम जी, कनि नीकसँ कहू ने। देखू ओते हमरा मोल तोल नहि करू, बुझली कि नहि? सबमे से 500-500 रुपया कम कर देब, तीनूमे से से तऽ नहि होत। 500-500 से नहि हेतै। सुनू, हम दाम लगा दै छी। कते कम? नहि, अहीँके बात नहि, हमरे बात रहतै ने। हँ, कहू ने दाम। एकर दाम हम लगा दै छी अहाँके 8000। हँ। ओकर लगा दै छी अहाँके हम 10,000। हँ। एकर लगा दै छी 6000, बुझलियै? हँ। अहाँके टोटल पैसा लमसम राखू ने 35,000 मे सब दऽ दिअ। भेल। 35,000 मे नहि देब सब, हम नहि पेट बन हो छी। तब लिअ अहाँ। 20,000, 20,000 आ 20,000, तीनू मिला कऽ 60,000 भेलै ने? तऽ 60,000 मे 2,000 कमे दऽ देबै। 60,000मे हम नहि सकब, बुझलियै? अहाँके जमा 30, 35 से 40,000के अहाँके जमा तीनू बैलके बरदके दाम हैत। अहाँ तऽ 60-60,000 के जे अहाँ बेचैत रहबै 60,000। तऽ लू ने 5,000 कमे, 55 दऽ देबै। नहि, जब हमरा बेचीके अहाँके ली के तऽ दू दुआमे बिया देला कऽ ले लू ने। 60,000 बहुत दाम के छै, 60,000मे हम नहि ले सकब। ये बुआ, केना बात करै छी? कते मेहनत लगै छै, फेर बुझै बौआ छियै? कहै छै अहाँ, बौआ बौआ करै छै। अहाँके हम बौआ छियै? नीक यौ से भाईजी, भाईजी से कहब ने आब। हँ। अते मेहनत लगै छै, बुझै छी? कुट्टी काटऽ पड़ै है, रौदामे चरबऽ लऽ जाय पड़ै है, घास आनऽ पड़ै है, पानी दिअ पड़ै है, घरके सात गो काम छोड़ि कऽ एकरा सबके देखरेख करऽ पड़ै है, आँय? आ तब जेना बात करै छै तऽ केना हेतै? अरे, रखने छी तऽ कुट्टी सानी तऽ अहाँके खिबै पड़त, लगबै पड़त ओते ने। मेहनत केने छियै तऽ कम से कम पियो, पियो, पियो। एकरा से बात हमरा नहि छै पटे वाला, बुझली ने? कोन बात नहि पटे वाला छौ? बुझै छै, एकर घरवला जे एतै ने तऽ एकर घरेवला से हम बात कऽ लेबै। यौ। ओकरे से पटिया के हम बात कर लेबै। यौ घरवाला वाला। हाँ यौ, कहू। घर वाला से नहि बात करू तऽ होत, बुझली कि नहि? हमर घर में सब राज काज हमही देखै छी, बुझलियै? हमरा से बात कऽ कऽ लऽ जायब तऽ लऽ जाउ आ नहि लऽ जायब तऽ जाउ, हम अपन दोसरा हाथे बेच हँ लेब। तऽ जाइ छियै ने। अहाँ तऽ अनभले दाम कहै छी। बताबू, ई बरद के 60,000 दाम हेतै यौ? 60,000? हँ। अहाँ कतेमे लै लए चाहै छी हन? हम तऽ 35,000 कहलियै, हम कम पैंतीस कहलियै? हजार अहाँ तऽ ठके ले आयल छी हन। केना के ठके लेल छियै? एतेक रात दिन से व्यापारी करै छियै तऽ अहाँ उल्टे हमरे सिखाबै छियै? ओ 35,000 के धन मात्रे है, ओ कोन बात करै छी यौ? अच्छा लिए, 2,000 आओर बढ़ा दै छी, भेल ने? नहि, हम बेचबै, जाउ। अहाँ से नहि छै पटेवला, बुझलियै ने अहाँके? अहाँ सबके दाम अहाँके बुझाइए कि एना अनेरेमे अथी भए गेल छै, एते काल कटा लार खाए कऽ बैठ गेल छै हन ई ओ बच्चा। छओ दाँत के हटा हो बछा, एना जे बजै छियै? छओ देखा दाँत के देब। हैत। दाम देखा देब। भरखर के तऽ बच्चा सब छै। आब 60,000 से कथी भैंस माल छियै जे अहाँ भैंस के दाम लगबै छियै बरद के? हे जाउ, जाउ, अहाँ तऽ नहि बेचा के, बुझली कि नहि? हमर धन है तऽ बहुते हेतै किनै वाला तऽ। ए जाओ जाओ, बहुत एहन एहन कस्टमर सब एतै आ जेतै हन लए कऽ, जकरा से पड़तै ओकरे से गाय बेचबै। अहाँ सबसे बात बनो वाला नहीं है, रखू अपन बरद अहाँ। जाओ, हमरा द्वारा अपन छै, कोनो हमरा कपार पर थोड़िए छै। ए गाय भैंस बकरी बेचे वाला। ले जाओ। रखू, रखू अहाँ अपन बरद। जाउ ने, रखने छी कि कोनो अहाँके दऽ देने छी? जाओ ना। ए, छै कोई भैंस बकरी माल जाल बेचे वाला? बकरी पठरू छै कोई घरवारी के नहीं हो? करते करते ना सुनै छियै, कमर उठ कऽ ससरि गेलियै? हाँ। बा, खाना के सुतना, खाना के सुतना। बाप रे, हमरा ई तऽ क्वारंटीन कहै छियै, लइए के नहि चलि जाय। बड़ दुखाय से? दुखेबे करै छै। हे, कथी कथी अथी किनै लए आयल छलै, बरद सबके किनै लए व्यापारी। व्यापारी? हँ। तऽ कहलियै दाम? कहलियै ये, 35,000 दाम लगबै छलै। 35,000 दै छलऽ? हँ। तऽ दए कीन देली? 35,000, 35,000 कम भेलै, तीनू मांगै छलै, एगो नहि। ट्रैक्टर के जमाना एलै, माल जाल के आब जे छै बरद आर के कोई पूछे नहि छै। 35,000 तऽ बहुत दै छलै, ओ मांस काटे वाला व्यापारी हेतै। अहाँ बेसी बुझै छियै, 35,000 बहुते भऽ गेलै। तऽ भेलै ने? कते मेहनत लगेबै से बुझै छियै? 20,000 मे के 5,000 जोड़ि देलियै तऽ 20 आ 5 40, कते भेलै? 25। हक, 20 आ 5 25 होइ छै। तऽ कते होइ है? पढ़ल लिखल छी कहे नहि यऽ। ये 20 आ 5 25 होइ है की? ककरो से जोड़बे लगे जाकऽ दाम नीके दै छलैया। हे भगवान, नीके दै छलै ने तऽ हम नहि बेचली, दोसर कोइ दोसर हाथे बेच लेबै, जा। अच्छा ठीक छै, अहाँ घास लऽ चलि जाउ, बुझलियै? छीटा लए कऽ हम छियै दरवाजा पर, आबै छै व्यापारी तऽ हम एकरा मजा चौखा दै छियै, ठकि लेबै हम ओकरा। अहाँ ठकि लेबै? हँ। अहीं केना ठकि लेब? बात नहीं तो सीधे कहबै हमर कन्या घर में नहीं है, हम नहीं बेचबै, हमर कन्या बात करते, बुझली कि नहीं? आ बेसी पैसा दे दे तऽ बेचबै ना। तैयो नहीं बेचबै, ओ अनटोटला व्यापारी तऽ हम बेचबे नहीं करबै। आ दोसरे चलि आबै तब? तऽ कब साँझ होय हमर कन्या आबै है घास लऽ कऽ। न बेसी टका दे दे तऽ हम प्रयास करबै ने बेचैके। जोन तू हम जाउ घास लै लए? हाँ, जा। भरि दिन तऽ हमरा घर जेना बैठल नहि दी, जाइते रह करिते रह। एहिठिना आयल छी पलंग पर सुतै लए आ पलंग पर सुति कऽ मोबाइल में टीवी फीसी देखै लगी। काम करबी अखनी काम कए ले, जते काम करबै तते बुढ़ारी में सुख हेतौ। अखनी जे सुख करबी तऽ बुढ़ारी में दुख हेतौ। मारतौ पुतौ दांत तोड़ि देतौ मुँह के। जो नहीं छ हो घरवारी कोइ छ हो? हाँ के छौ? ओ हम से हो व्यापारी। व्यापारी भरत लेभा? हाँ हो, आबै ने बाहर आबै। रुको। की भए गेल यौ पैर? ए कोराटी भए गेल छै, ओ काँट गड़ले कहिया ने कहिया। ई धनि हमर कनिया जे गुजर बसर चलै छै आइ काल्हि। कहाँ बड़ा चीज कहू, कते दाम लेबै? हम तऽ कहने छलहुँ अहाँके कनियाके दाम, बुझलियै ने? कते? कते कहलक अहाँके कनिया? ओ तऽ कहै छलै 35,000। कहाँ देना अहाँ दै छलियै? हाँ। तऽ कमे दै छलियै, 20,000 लऽ ने दए देब। अच्छा ठीक छै, अहाँके हम 20,000 के अहाँके हम 15,000 दऽ दै छी, भेल दए ने? दिअ ने। हाँ। 20,000 भेलै बेसी कि 15,000? 15,000 बेसी भेलै कि 20,000 तऽ कमे भेल। अहाँ तऽ केना बात करै? ला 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 जल्दी, फेर हमर कनिया चलि जायत नहि हैत। लिअ, अहाँके ई 15,000 टाका छै। ल गिन लिअ, लिअ। अरे सुनू, एकटा बात हम कहै छी। हाँ। बरद अहाँके घोड़ा फेरी नहि हाथ, बात जवान के ठीक यऽ? हाँ, तऽ से बात जुबान अहाँ अपन ठोसी। हमर बात जवान ठीके छै यार। अच्छा हेतै। हमे घर के मुँह पुरुख छै की मुँह पुरुख। मारैया बरद यौ? नहि नहि मारै छै। तऽ ई हमर आदमी छै एकटा, से कतऽ गेल छै छोड़ा? ई कोने रहि गेल छै, ओतै हेतै। हँ। हे जल्दी करी ने, जल्दी खोलू ने, चलि जायत हमर कनिया तऽ बाप के हुड़िए लैत रहब। जा जा। हमर जा जा, कतऽ लऽ कऽ जायब? हे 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 हे। हे पैसा देलकै? पैसा देलू। पैसा देलकै तऽ रहू की। हे हे। अरे तरी। बाहु का। म की पैसा देलू तऽ? बाहु तो। बात भऽ गेलै भाइजी से तऽ। अरे नहीं होता। हे देलकै पैसा? कते पैसा लगा? देखो पैसा कते में बात के लिए। देख लेलिए, टेंशन नहीं लेना। केना देली से कहू? 15,000 में तीन टा दे देलिए। मोर की बड़ा नहीं तो बजर खसुआ, 15,000 में तीनों दे देली। अब कहाँ तू ठग गेल दोसरे के नहीं आइयो। हाँ। कोन को लाज शरम, कोन को गटर में हवा के नहीं? अच्छा, हवा तऽ फेर ओकरा विचार कते में पड़ै की छै? हवा के नहीं हवा सकना कहू ए, तुमरा। के किया एना बजै? बात जुबान के अहाँ सबके ठीक यऽ कि नहि यऽ? आय अहाँ के ठीक ये ये ने कथी कथी? नुआ कछ द। मरद जाइत है छै घर के अथी गार्जियन की मौगी जाइत है छै घर ए के? हे हे, मरद जा मौगी अहाँ के कान धरका वाला छै ला तो हे गाजन सकती अहाँ के तो हम कहले हम पहिले से। पैसा हले ना कते? हे रुकू ना। देखू भाईजी, मन है हमरा पंचायती बैठबी अहाँ सब एना जे करै छी, बात जुबान के कोनो ठीके नहि यऽ अहाँके तऽ। जब हम अहाँके कहलहुँ 35,000 हम बेचबे नहीं करबै, 60 से कम नहीं बेचे 55 से, तऽ अहाँ कोन हिसाब से 15,000 हम घरवा से किन लिए? कोनो दिमाग नहीं है अहाँके? 15,000 भेलै बेसी कि 60,000 भेलै बेसी? बड़ पढ़ल छी। चुप रह मर्दा, चुप न तू। तेरी- चुप रह, चीर के धऽ देबो हम। चुप चुप, बजे दे हमरा तऽ। हुनका हम ठीके दाम देने छलियै तऽ अहाँ ये ठीके दाम नहि छलै, हमरा देली 35,000 आ हमरा घरवाला के बकलेल ढकलेल नहीं बुझे तऽ 15,000 तीनों लगा छलै ने, 5,000 के धन है हमर वो। हम तऽ बेसिए दै छलहुँ ने। बेसी 15,000 बेसी रुपया कथी बुझै छी अहाँ? एगो अहीं होशियार छी, लोग पूर्वक है। एडवांस देने छी सरकार अहाँ ओए किया? भाई देने जगी अथी देने छै, पूरे दे दे कि से कहला कि? हाँ हाँ, पूरे देने छियै। अरे ए चुपचाप से चल, नहीं तो मार खा ले से कहै छी, बुझली कि नहीं? हम है। लग जा पैसा। देखै छियै केना केना बजै। चलो अपन पैसा निकल सा। अहाँ तऽ आब अहाँके तऽ बुझलियै ने आदमी छी कथी ओए, छै तऽ बात बाद आदमी बह जाए बेसी जाए। बात बात कखनो किछो आ बात बुझै कखनो छै। कखनो नहीं कुछो, अपना जवान के ठेकान हवा। बात जुबान के ठेकाने हम तऽ देने रहियै पैसा जब तऽ हम कमे कहले भेल। हम नहीं बेचब तऽ कल आइल हमरा द्वार पर फेर वहाँ। अहाँ ओना नहि बजू, अहाँ अहाँके जुइ चलियै कि अहाँके मरद के? हमर जुट चलै छै हमर। चले ओसे कथी, हम नहीं बेचबे, हमर धन के अपन घरे में राखब हम। केना बजियै? हम नहि ले। एना नहि बजियै, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। जाइ छी हम। जाओ तऽ जान अहाँ जा। के लागेला। बाप रे बाप। अहाँ सब के व्यापार तऽ कतौ मार खा लेते, बुझली कि? चार टुकड़ा खा लेते क्या? ठकिए लेने रहे यार। तू मरदा मर तोरा। तेरी- थम तोरा, थम देखै छी हम। हम केने गेलियै, हमरा कहना चाही ने तोरा। कहना चाहिए तोरा? जब हम कहली हम नहीं बेचबै नहीं बेचबै तऽ कथी ला होशियार बन गेल रही, कथी ला हैं? हम तऽ कहलियै बेसी पैसा दै छी। बेसी पैसा देगा बाबू, देखलो 15,000 बेसी पैसा। और बाबू ताबू के नाम न ले। पागल। ले गेलो कोनो। आ कहूँ जे हम नहीं अयती अखन तऽ झटपट से लऽ लेती चुपचाप। 5000 में एगो अथी बेची हब बेसी होशियार बने जब कहि देने छलियै कोई आइत किनल तऽ हमर से बात करा कहबै। तो हम ने कहैत रहे जो कोनो काम करबे तऽ लगल छौ कोंट में। के कहलक काम करे ला अहाँके? कोन काम अहाँ निमन करै छी? जे काम करै छी से तऽ बिगाड़ो काम करै छी ने। आ तू खूब सपाड़े छी छी छी। तऽ कथी बाप रे बाप, अखन तऽ अहाँ हम पूरा धन संपत्ति बिलटा देती, बुझलियै कि नहि? 60,000 के सामान 15,000 केना अहाँ बेचै छलियै से कहू तऽ कनिका हमरा, कोन हिसाबसँ कोन फलसँ? हम तऽ कहलियै वएह बेसी है जे हमर ठकै छी, हमरे ठकै छी। ठकै छी, बेसी होशियार बुझै छी अपना आपके। कहलियै अपने ठकै लए जाइ जे छी। भगवा पैसा चिन्हबे नहि करै छी आ होशियार बुझै छी।